घूमि घूमि कऽ टहल टहल कऽ बेचै छी तरकारी हो रामा बेचै छी तरकारी सैया के नौकरी सरकारी आमदनी होइ छै भारी हो सैया के नौकरी सरकारी आमदनी होइ छै भारी तरकारी लेबै ये तरकारी फरकारी ले जा जाओ हरा हरा साग सब्जी एकदम बाजार से सस्ता सुविस्ता अहाँके गाम घर में आबि गेल ले जा जाओ तरकारी लेबै ये तरकारी ले जा जाओ ये दीदी बहिन काकी सब तरकारी ले जा जाओ गोभी छै कद्दू छै बैगन छै मूली छै टमाटर छै तरकारी लेबै ये ये मालकिनी ये तरकारी ना लेके है ये मालकिनी चौरा पट्टी वाली हाँ काकी तरकारी ना लेके छन ओ ये अहाँ तऽ अयबे नहि करै छी 2-3 दिन से। घुर जाथुन, हम तऽ सब दिन आबै छी, हिनका नजर में नहीं आबैत होवन। आय आवाज देली तब बाहर निकल के एलखिन। अब अरे हम तऽ रोज इंतजार करैत रहै छी। उतारो तऽ कनि गे माय गे माय। एने एने रखो, एने रखो। कहू। आइए कनिया। आय। तरकारी सब यहाँ कोबी और या बैगन यार? तो अभी सीजन इएह के छै, बंदा कोबी छै, फूल गोभी छै, बैगन छै, मूली छै, या देखियौ कदीमा छै, टमाटर सेहो छै। की लैके छै हिनका? कदीमा हम नहि खाइ छी। कदीमा खाइ छी ने तऽ देह फूलि जाइ है, ताहि दुआरे हम कदीमा बंद हो कऽ तो देलियै। फूललो छथिन, कोन कम छथिन। कहली कि गोभी केना दै छियै? गोभी? हाँ। अब कहाँ महंगा है, बस 15 ही 20 रुपए किलो छै। ये चट्टी पर 10 रुपए किलो कोई नहीं पूछे। 10 रुपए कहाँ, चट्टी पर 20 रुपया है। सब्जी सस्ता भ गेलै। अच्छा, इनका 20 रुपया नहीं देबै, 15 ही रुपया किलो देबै, लऽ लो। अच्छा ठीक है, दऽ दिअ। एगो ई दऽ दिअ, एगो ई दऽ दिअ। अच्छा, 10 रुपया 15 रुपया 25 रुपया भेलन। 25 रुपया भेल? हाँ। तऽ 25 रुपया तऽ हमरा लग नहि यऽ। 25 रुपया नहीं है तो नहीं कथी है। छै? जा 30 रुपया है। अच्छा कोई बात नहीं, 5 रुपया के बात है तो 5 रुपया दऽ देबन ने हिनका। आ ओना तो सब दिन लैते रहै छथिन तऽ कथी? अरे तल्लियै नहि लेकिन। की कहियै, जैखे जैखे लाबै छी घर पर से, आ ओते किलो तोरा जे बोइक के लाब, माथा पर उठा के लाब, ओते भारी सामान तऽ नहि ने होय बढ़िया। अच्छा ठीक है, छोड़ू। आइए चौरापट्टी वाली, कहलो कि घर वाला अहाँके सरकारी नौकरी करैया, अहाँ जे तरकारी बेचै छियै से नहि हमरा ठीक बात लगैया। किया हिनका ठीक बात नहि लगे है? एगो बात कहियन काकी? कहू ने। आइ काल्हि के जुग जमाना में खाली मर्द के कमाई से पूरा भऽ जेतै? घर घर में घर द्वार में पूर्ति होता है, कहथुन तऽ? आइए हमरा ई बात नहीं समझ आबैया, मौगी मर्दावा के कमा के देतै आ मर्दावा से हिसाब बारी नहीं लेतै। जकरा सरकारी नौकरी रहतै से तरकारी बेचतै। हमर सबके सएह के जे सरकारी नौकरी रहितै रह तऽ हम सब नहि कोनो काम काज करतियै रह, घर में बैस के आराम से खैतियै रह। देखथुन काकी, मान लिअ हमर घर वाला के सरकारी नौकरी छै कृषि विभाग में, बुझलियै ने, कोरियावे के काम करै छै खेती बाड़ी के, लेकिन की करिए, हुनके पे जब भार दऽ देबै तऽ होतै? घर दुआर चलतै? ओहो कमाइ छथिन, हमहूँ कमाइ छी तरकारी फरकारी बेच कऽ। आओर ओहो सब तऽ की कोनो जे काम रहै है, शौक सिंगार के सामान सब लै के, तऽ अपना लग में पैसा रहै तऽ सट से जाके लऽ लू। और वएह पैसा जे घर वाला से मंगबै तऽ कथी कहतै? बेरी बेरी मौगी पैसा मंगे, बेरी बेरी पैसा मंगे कहै कि नहि कहै है? आइ के तोरा कथी ला ओते पैसा घर ओते सामान सब घटे हो जे बेरी बेरी मांगे छै? लेकिन जब अपना हाथ में रहे है पैसा कौड़ी तऽ केकरो से मांगे नहि पड़े, केकरो सामने मुंह नहि खोलऽ पड़े है। भले घरे वाला है तै से की, लेकिन अखर आबि जाय बेसी पैसा कौड़ी मांगे है तऽ कोनो सामान ला कहियौ ने। ई तऽ बात अहाँ ठीके कहलियै। ठीक नहि कहै छियै? हँ, हमर घर वाला मतलब कोनो बात जे बजलहुँ, ई चीज ला के दिअ, ओ चीज ला के दिअ, नहि ला के देत। 6 गो 7 गो बच्चा है, बुझलियै, आ 10 खुशामत करब तऽ एक मरते। एक साल से बुझियौ साड़ी ला खेकनी काटे छली वएह आ देखियौ। से ई साड़ी ला के देलक, एगो साड़ी एक साल में। अपने सोचथुन आ ने। बुझियौ कि रंग बिरंग के साड़ी ला सेहनता लागैत रहैया। दोसरा के देखै छी पहिरले तऽ बड शौक लागैत रहै कि देखी ओ केहन सुन्दर सुन्दर कपड़ा लत्ता पहिरैया। आ की कहै छी, 6 गो 7 गो बच्चा है, ओकरा से घर चलाना, तो इएह बाल बच्चा के खिलाना पिलाना सब इएह- बहुत मुश्किल बात है। हमहूँ तऽ सएह बात कहै छी ने, 6 7 गो बच्चा है आ एगो मर्द के कमाई से की घर में पूर्ति होतै? आँय, ताहि दुआरे हमहूँ सोचलियै कि आगे जाके धिया पुता होत, केना के की करब हम? से तऽ ठीके अपनो कहै छी। कमाई घरो वाला कमाई है सरकारी नौकरी में, अपनो कमाई छै तरकारी बेच के, ताहिमे कोन लज्जा वाला बात छै? अच्छा, अरे सुनू। अपन काम काज करे में कोनो लज्जा नहि छै काकी। आँय, आ जे हंसतै दुसतै की हमरा एक वक्त के रोटी दऽ देत ओ? आँय, इएह कहथुन तऽ से दऽ तऽ देत? ठीके कहै छियै। हाँ, ताहि दुआरे बेसी सोचत नहि। तब घर दुआर हाँ, चले दुनू ना। प्राणी कमायब नहि तऽ घर दुआर हमर केना चलत? आगे तरक्की कोना करब, कह तऽ? आँय, तरकारी लेबै ये। बुझ ये झुमरी तलैया ये की बात कनि तरकारी उतरबाउ तऽ मैं गई आइए अहाँ कोने छी किया की कहू ये दीदी घर वाला के कहलिया नि तरकारी एगो नि नून नि तेल घर के कुछ नहीं सामान अच्छा आ कहलिए लाइव दिया ना तो कही चल तो चाय चोरी के हमरा मार मरल कहिया ये दैया के दैया घर के सामान कहले घटी को घटी अंदर तो चार चोरी के मार अहाँ के की मारल कहू एतबे नहीं कुछो जा कहबै हाँ। तो खाली मारी दौड़ दिया हमरा गे my गे my बुझ बुझ तऽ एगो बात कहू कहू ना अहाँ कते पढ़ल लिखल छियै हम छी बिया कइने बीए कइने हाँ बुझ बीए कऽ के घर में बैसल हियै आइए ओहिमे हम मर्दावे के कमी नहि बुझै छी अहूँ के कमी बुझै छी आइए तऽ हमरा कथी कहै छी अहाँ से कहू तऽ देखू जब अहाँ बी ए पढ़ल छी तऽ किया नहि बच्चा आरके ट्यूशन ट्यूशन पढ़बै छियै ओहोसँ आमदनी अहाँके होत आइए तऽ ट्यूशन पढ़बै तऽ फेनो कोनो दू चारि- मारती उरती तब अरे मारते कथी अहाँ बाहर थोड़े ने जेबै नौकरी करऽ अहाँ तऽ घरेमे पढ़ा सकै छी ने दू चारि दस गो बच्चाके पढ़ाउ ताकि महीनामे अहूँके हजार 2000 भऽ जाए आँय आ ओहिसँ अहाँके जे मन होत से लऽ सकै छी साग सब्जी कपड़ा लत्ता जे अइसन पैसन के सामान होत कहू तऽ आँय आइ हमरा देखियौ हमर घरवाला के नौकरी छै सरकारी कृषि विभाग में खेती कोरिया के काम करै से छै तऽ हम तऽ देखै छियै हाँ देखै छियै ना आ तैयो हम तरकारी बेचै छी किया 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 कि हमरा कहियो कोनो चीज के कमी नहीं हुए अपना हाथ मुट्ठी में पैसा रहत तऽ कहियो मर्दवा के सामने ना के हाथ नहीं फैलावा पड़त कि हमरा एहि सामान ला दिया पैसा हमरा ई चीज घटि गेला ब्यूटी पार्लर जाके रहे है तऽ अपने से 1000 रुपया लै छियै चलि जाइ छियै ब्यूटी पार्लर जे मन होय भोप में उखड़वाबे के उखड़वा लै छियै चलि अबै छियै दीदी ऐसे ये। फेशियल करवा लै छियै अहाँ ठीके बात कहलिया हमरा इहे काम करऽ पड़तै तरकारी बेचऽ पड़तै तभी अहाँ अपन कुछ करि सकबै जिंदगी में तरकारी किया पढ़ल लिखल छी बच्चा सबके पढ़ाउ बच्चा के पढ़ाबी तऽ कते के महीना देतै अरे जे जेना देतै देतै ने 150 200 के महीना देतै ने एकटा बच्चा पर में आ 10 गो बच्चा पढ़ेबै तऽ कते भेलै हाँ ये दीदी अहाँ ठीके कहलिया तऽ झूठो के बैठ के कनैत रहै ओते दिमाग नहि हँ केहन छ तरकारी ई लेबऽ मर्दवा के अब हम ओकरा तेल लगबी आइ एको रति नहीं हम जे मन होती से हम अपने पैर पर खड़ा हो आब हम वएह तऽ मर्दबा सब पैंच ले है मौगी सब के कि हाँ। कमाई खटाई तऽ है ने बस घरे में घर नहीं रह जाए है आ घर के काम करी ओकर मतलब नहीं है भर दिन जब मौगी घर में गाय माल जकाँ खटैत रहे तेकर मतलब नहीं जेना है है बोलू नौकर हम कमा है। के हाँ हाँ। हम कमा के अबै छी बाहर से तऽ उ काम भेलै आ तू घर में खटै छै तऽ उ कोनो काम नहीं भेलै ताहि दुआरे घर में काम करू अपनो अलग से कोनो काम करू जैसे कि हाँ, पैसा दीदी, के आमदनी ठीके हुए कहलियै हमहूँ। हमहूँ तरकारी लेके या हमार पैसे ना हम उधार अरे लऽ लिअ ना उधार ये कोई बात नहीं हाँ बाद में हमरा दऽ देब दीदी ठीक छै कोबी दऽ दियौ 1 किलो बंदा कोबी दऽ दिअ। अच्छा लिअ हे लेकिन 10 रुपया के भेल की दऽ देब हमरा हाँ, बाद में होतै। ठीक छै होतै। लिअ मुरी पर उठा दिअ हमरा की कहै छियै भरि गाममे बुलि बुलि के बेचे के सब तरकारी फरकारी बेच लेबै तब ने होतै आमदनी बढ़िया जी का आँय सब दिन के भोरे भोरे काम काज घर के कैली आ छिटा लऽ के निकलि गेलै तरकारी बेचे ला लो दीदी ठीक छी तऽ जाइ छी अच्छा ठीक है हे हमर बात पर ध्यान देबै होतै, हम देबै कह- ध्यान, हम- हाँ मौगी सब बैठ के कनैत रहे है घर में खाली मर्दबा पर में भार देने अरे मर्दबा तो ओहो में पैच ले आ ओहो से की तो अपना हाथ पैर नहीं है नहीं चलिए था आँय कह था तरकारी लेबै ये तरकारी ले जा जा अरे दुनू प्राणी मिल कऽ खटबै अरे दुनू प्राणी मिल कऽ खटबै आ डबल हेतै आमदनी आ मिथिला हाट घुमैला जेबै संडे के मधुबनी आ मिथिला हाट घुमैला जेबै संडे के मधुबनी जाबे कनिया गेलै ओम्हर तरकारी बेचै लए तबे हम एम्हर खाना पीना बना दै छी बेचारी ओम्हर से एतै तरकारी बेच के तऽ अपन खेतै चैन से कियाकि हमर ड्यूटी छै सरकारी नौकरी ए 9 बजे के तऽ 9 बजे तक घरे पर बैसल रहियै आँय ताहि दुआरे अपन चाहलियै कि सबेर सकाल खाना पीना बना दियै अपन एतै बेचारी तऽ अपन खेतै पीतै की करियै हमहूँ हाँ चुनालाल भैया के चुना छै? हम छी बनुकवा हाँ। कहलिए कोदारि लैके छलैया देखी ना ओम्हरे हेतौ ओन रे मखानिए दिस देखिए आइ हो आय तू अपने से भनसा करै छ आ हाँ तऽ की किया तोरा किया चर्च लगलो आ भौजी भौजी नहि करै छ रे रे हमर कनिया गेलै तरकारी बेचै लए बुझले हाँ आ हमर तऽ ड्यूटी है 9 बजे तऽ तब तक है कथी लए घर पर बैसल रहू अपन धाइ धाइ के अपन चूल्हा पजारि देलियै खाना पीना बना के राखि दै छियै अपन बेचारी एतै तऽ अपन खेतै बुझक आइ हो जे तोरा सरकारी नौकरी है आ तब तू अपने से जे भनसा करै छ आ मौगी के तरकारी बेचै लए भेज दै छ लोक सब की कहत की कहता जे है से सरकारी नौकरी है आ, एकर चुना लाल के आ एकर घरवाली तरकारी बेचने फिरे छै आ भनसा करने फिरे छै। अरे लोक हमरा की कहत आ नहि कहत ताहिके चिंता तोरे छौ। आँय, अरे दुनू प्राणी मिल के काम काज करै छियै। आँय, दुनू प्राणी पाइ कमाइ छियै तब ने आगे मुँहे के बढ़बै रौ। आँय, आगे तरक्की तब ने करबै। हँ हँ, से तऽ बुझै छियै, तू अपना बारेमे कते सोचै छह। ऐ हो, हमरा सबके जे मौगी रहिता कि ने तऽ मारि के मुँह फुला दैतियै, बुझल कि ने? मारि के मुँह आ हम भनसा कऽ कऽ के दैतियै तोरा जकाँ। रौ देखी हे, ऐ की कहै, घरवला घरवाली एगो मोटरसाइकिल के पहिया के तरह होइ छै। दुनू मोटरसाइकिल के पहिया ठीक रहे तभिए मोटरसाइकिल चले है, तऽ नहि तऽ दुनू प्राणी अगर ठीक रहबै तभिए जाके घर आगे विकास करतै, बुझले कि नहि? आ तू एना नहि बाज रौ, अखन दू प्राणी हम छियै, काल्हि भेने जाके धिया पुता हेतै तऽ ओकरा परबस्ती के करतै? जब दू गो रुपैआ नहि जोगा के रखबै तऽ के करतै? अखन तऽ अबै कमाइ छियै आ छाउर माउर कऽ के उड़ा देबै। आँय, उड़बैमे की जाइ है, लाखक लाख रुपैआ लोक उड़ा दै है, कमाइमे एते भीड़ पड़े है ना से कमनाहरे के बुझै जाने। छियै, बुझै छियै, बुझल कि ने? आइ हो, कमाइ है लोक कथी लए? खाइए पिए लए ने, खाइले पीले दे जेतै दिन कि ने? आँय, कि जोगा जोगा के रखबह? हाँ हाँ, आइ उड़ा लेबै, आइ है तऽ हम छहर मार कऽ लेबै आ काल्हि जाके हम की करबै? ककरा लग जेबै भीख मांगे लए रे? तोरे सन के मर्दबा के मुगियाबा कहै छै, बुझलह? गदैया गदैया, के हमर घर लगा मुगियाबा कहला? आया बौआ, ला शरम नहि होया तनिको अहाँके जे हमर घर लगा मुगिया कहै छियै? आया, की विचार अहाँके मन में या? हे, मोगियाबा जेहने छियै जकाँ नहि, जेहने छियै अपना तेहने चाहै छियै हमर घर लगा बना दू। आँय, केहन कुमार ठेला जकाँ बौआ छियै, 10 10 गो बियाह कऽ लै छियै, मौगी सबके छोड़ि दै छियै। आँय? है, केहन बात करै छी? मौगी के छोड़ि देलियै तऽ की हम खाइ नहि छियै, भूखे रहै छियै? ये है, ये है, दोसरे के ताना जे मारे छै, दोसरे के दोसर ठेसा पर रहै छी, तेहा चल पर तऽ मौगी छोड़ के भागि जाइए। इएह चालि पर दू दू गो बियाह केली, कहाँ मौगी टिकल? इएह सब छोड़ के भागि गेल, कथू कोला नहि अबै यहाँ के। नहि। हमर घर वाला के भड़काबै लए आबै यहाँ, केहन छी छोड़ू यहाँ ना, यौ? छोड़ू ना, कथी लए यौ? जेहन देखै छी अहाँके तेहन मुँह कहै छी, बाजू। ए जेहन देखै छी तेहन कहै छी। कथी तेहन कहै छियै? देखियौ ने, अपना तरकारी बेचै छै आ सरकारी नौकरी भऽ कऽ जे है भनसा करैया। तऽ कथी भऽ गेल? आ हमरा सबके कथी हमरा भऽ 200 गेल? रुपया अखनियो चौक पर से खर्चा कऽ के एलियै, कोइ चीज के कमी है? जो ना तऽ जो ना बा, तू खर्चा करै छै, किछु करै छै तऽ हम जाइ छौ मांगे लए तोरा से। मांगे लए? बात करै लए जाइ है। अपन घर तऽ सम्हरै है नेहा, लेकिन हमर घर नहि बिगाड़ै अहाँ यौ। हम दुनू प्राणी की करै छी नहि करै छी से अहाँ नहि ओते देखल करू, जे बुझलियै? सच्चाई है सएह कहलू, कथी बुझलियै? सच्चाई? आ हम कथी लए अपन बिगाड़ै सच्चाई लए? देखने छियै? अपन सच्चाई देखने छियै? आँय? देखने तऽ छियै कते नीक से जे है खाइ पियै छियै आ चौक पर एकदम घूमै छियै। आँय? धुर जाओ। यौ, लक्ष्मी ध्यान- मर्दाबा के यौ, बस में ओकरा से कऽ के मुँह की रखतै? लगबै छी? आँय? कथी मर्दबा के बस में बहुत कऽ के छुआ से की देखै छियै ने, लगबै छी? घर वाला जे भनसा कऽ कऽ के दैया, हमरा सबके जे मौगी कहतै भनसा करै लए ने तऽ मारि के मुँह फुला देबै। इएह चल पर तऽ नहि रहल यौ बौ। नहि। इएह चल पर चलि गेल लक्ष्मी अहाँके घर से। अहाँ से घर नीके छै। हमरा से नीक यऽ। ओनाहिते भम पड़ैया ओहि घर में लक्ष्मी नहि कहे, लक्ष्मी रे विराजत बौआ नहि रे, ओहि घर में। जो जेबे करै छै हौ। भोरे भोरे नहि माथा कथी सनका। मुँह जाइ लगै छियै छै? कोनो घर के लेने जाइ छियै? आँय? कथी घर के? हमरा घर के की लेने जाना? अच्छा, की लेने जाना हमरा घर के? अरे ए, नहि, सने जाहि गेलियै, घर में आँय? एगो भोरे मौगी- भोरे झगड़ा करै लए भीड़ गेलै, जाहि सने गेल घर में छियै? एगो मौगी नहि ओहि घर में लक्ष्मी कहियो नहि विराजत, कहियो नहि कोइ बरकत होत। फेर बियाह कऽ लेबै, अहाँ से सुन्दर रहतै। ओनाहिते जिंदगी भर 75 गो बियाह करने फिरब, लेकिन कोइ रहत नहि। हँ हँ, देख देखा देब अहाँके, एहन चाल- देखा देब। एहन चाल सुनऽ पर कोइ लाल भैया, रहत। बुझला कि नहि? तो तोरा जकाँ हम हाँ, मौगियाबा जो, नहि जो, जो, छियै। जो, जो। मरद छियै, मरद। मरद हा, ताहि दुआरे एकोटा मौगी ने टिकै हम छोड़, मरद छोड़। हा कहाँ के। ओकरा से देखियौ की गे मुँह दैया गे दैया, केना बजै है यै? आँय, एहन कोनो बात? अरे ओकरा बजने हम भड़कि जेबै? आँय? कहियौ तऽ। आ अहाँ कमाइ छियै, हम कमाइ छियै, तऽ ओहिमे दोसर गोरा तेसर गोरा जे चढ़ायत बढ़ायत ताहिमे हम बातमे चलब? से ओनामे कहियौ तऽ ने। घरे परिवार टूटि जायत हमर। आँय? गदे बात अहीं के माँ के भनसा चढ़ा लेने छी अहाँ यौ? हाँ, कहलियै यहाँ जब तक तरकारी बेच के एबै तब तक चाहलियै कि बना तना दै छै खाना पीना। कते नीक लगे ने दुनू प्राणी जब मिल के काम काज कर ले छी। हम झली तरकारी बेचे गेल तऽ अहाँ खाना चढ़ा देलियै, आब हपर हपर के बना लेबै हम, अहाँ खा के चलि जेबै सरकारी नौकरी करै लए। आँय? हाँ, हाँ, हाँ। तऽ हटू अहाँ, हटू, हमरा बनबऽ दिअ आब। अच्छा बना। तऽ जाके खाना पीना बना लै छी हपर हपर के, अहाँ खा लेब आ चलि जायब नौकरी पर अपन। और की? हाँ। अरे हम काम कोनो करबै तऽ यहाँ ने हाथ बटेबै, यहाँ कोनो काम करबै तऽ हम ने हाथ बटा देबै, तऽ केना परिवार चलतै? वएह बात तऽ है। आ वएह में लोक सब दूसऽ लगै है, वएह में कहत कहा ना मर्द भऽ कऽ चूल्ही केना फूकै है। बुझियौ, ओ अरे लोक के दूसला से की हेतै? आँय? आ लोक सब जे बड़का बड़का होटल में जाइ है खाय ला घुमि घुमि कऽ, तऽ ओतऽ कथी मौगी सब बनबै है कि सब मर्दवे सब रहै है? उएह ने, आ बड़ा बड़ा घर में देखियौ गन, यौ आँय? गाँव घर के लोक सबके सोच इहे ने घटिया। छोड़ू हटा। वएह सोच के कारण तो सब पीछे है। आँय, कहियो कोई आगे नहीं बढ़ पेले। तें देखै नहि छियै अपने केहन लीला होइए ओकरा। आँय? धर धर बनाओ बनाओ बनाओ। हाँ हाँ तैयार हो जा। तू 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 तैयार तब तैयार हो जा। तैयारे छी हैया। तबे हमर हम खाना बना छी। हाँ। कहत हमर घर लाके नौकरियो पर जाके धाई धाई के बना छी। हां दलानी तू कमाई छनी हमरा कमाई दे छ त कंडा रे मुस कत बजर खसवा तू जे गाना गाना घूम के कमाई जा ला जा भाई जा भाई जा भाई जा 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 रे रजुआ रे किया कनिया के मार रहल छी रे? ऐसे तोरा कोन मतलब, हम मारू चाहे कुछ करू। मारे बाय रे रे एना जे रास्ता पेरा पर मारै छी लोग सब देखतो की कहतो? लोग सब हमरा कोन मतलब? बुझा महा पागल छा तू रे। आय आय रे औरत पर लोग हाथ उठबै छै, औरत तऽ घर के लक्ष्मी होइ छै, ओकरा ऊपर तू हाथ उठबै छी, ई उचित बात छौ? ई तोरे कनिया एकरा सिखा पढ़ा के बिगाड़ देलक। हमर कनिया तोरे सिखा कनिया। पढ़ा के- अरे हमर कनिया केना सिखा पढ़ा के बिगाड़ देलकू? आय पूछा ने एकरा कथी कथी कहलक ग। दीदी ठीक बात कहल कि हम ते बिया क के घर में बिलाई जका रहू बैठल। आय तोरा ठीके कहलक? हां त कथी ठीके नहीं कहल के त कथी? तोरा कहू गांव गांव घूम के छुआ सबके पढ़बै ला? निक बात कहल कि दीदी से अपने मारते पेना कमाई चाहे छै, सोच दू सौ देबा। रुपैया रहत हाथ पर। 2 रुपया हम नहीं कमाई नहीं, छियै। तू कमाई छै ने हमरा तू कमाई दे छै तब केना रे घर ने आय एगो कुछो खाए लागी हमरा कया जरि गेल हवा से तू कमा कुछो जे खाए लागी कमाई नहीं छी से दै तऽ छी। देबे करै आँय? छियौ। तू तू दै छी। तऽ नहि दै छियौ? केहन छी? कपड़ा छोरी मौगी ने दोसर की जानी गेली कथी करै छै पैसा लके उड़बे फिरी छी हमरा तू कनिया- पैसा दै छी। आँय? कनिया यहाँ शांत रहो। आय रे हमर कनिया जे कुछ कहबे केलको या तोरा कनिया के कहलको से बी ए पढ़ने छी, अहाँ जाके घरे घरे जाके दूगो बच्चा के पढ़ा लिखा दियो ताकि दूगो रुपैया कमेतो, इएह बात नहीं उचिते बात निकल। धैत, तोरे जी का भीख मंगा छी हम सब कमाई नहीं छी आओ। अरे तू कमाई छी वो अलग बात है, दुनू प्राणी मिल के कमेबे खटेबे तो बुझी आगे के विकास है तो आय, घर में तरक्की है तो आय। हमरा खानदान आइ में दू कहियो प्राणी छी मान ले आइ दू प्राणी छी काल्हि भेने जाके धिया पुता है तो ओकर भविष्य के बारे में तो सोचबी न रहो। आय, हमरा तू कमाइ खानदान छी, में घटाइ छी आबे उड़ा दै छी। कहियो मौगी नहीं कमेलका, ई जेते बाहर घूम घूम के कमेला हैं? मौगी के कमा के दे दी त मर्दबा बेसी बात छै मौगी, तू आ। रे दुनू प्राणी मौगी मिल के शौक काम लागलै काज कमाइ करै छै, लागी। और बढ़िया बात छौ। तू ई सब छोड़ा पहिले चल तो अपना घरे, तोरे घरे जाय छलिया आ तो अपन मौगी के हमरा सामने में तू कह हमर कन्या के कलाना कहल के। अरे हम समझा देबै। तू अभी चल। अच्छा ठीक है चला चल मौगी तू आ। भलाइये के दुनिया नहीं। दाइ के दाइ 6 महीना से सब्जी सब जे बेचली हन से पैसा सबटा जमा कऽ के रखने छलहुँ हन। जाइ छी वएह पैसा के आइ हम एगो बाजार में जाकर हौसली गढ़ा लै छी तऽ नीक रहतै। एगो धन संपत्ति ओहो धने संपत्ति न भेलै, सोना चानी बेर बेगरता में काज अबै छै। हाँ यहाँ जाओ हौसली करबै जा आ एने हमरा हौसली बोसली बजा रहल या। हौसली बजा रहल या? हाँ। कैला की भेलै? अहाँ एकरा ई कनिया के की कहि देलियै? आँय? एकरा कनिया के की जरूरी छै कुछ कहै के एकरा कनिया के? अरे हम कहाँ कुछ गलत कहलिए, हम तऽ नीके बात कहलिए। ई बेचारी बैठ कऽ कौन है से हमरा घर वाला पैसा कोनो नहीं दे है, घर में जोड़ चित के नहीं दे है, तो वएह कहली कि पढ़ल लिखल छी अहाँ तो जाओ दू चार गो बच्चा के 10 गो के पढ़ाओ, अहूँ के आमदनी होत से तऽ कहली तऽ कथी गलत कहि देलिए? अहाँ हवे देखियो भल एकरा लिए सोचलिए आ देखियो ई की कहि रहल या। या, आँय? केहन भऽ हमरा गेलियै? कनिया के बिगाड़ि रहल है तोहर कनिया। ये दैया के दैया अहाँ के कनिया के बिगाड़ि देलिए? और नहीं तो क्या? दूर जा लास्ट तक कथी बिगाड़ लिया? कथी बिगाड़ लिया? अहाँ एकरा केला चढ़ेलिए बढ़ेलिए? ओ हम चढ़ा बढ़ा देलिए। तब की? यानी कि हम नीक रास्ता देखलिए तो हम चढ़ा बढ़ा देलिए। आ बैठ के सब दिन घर में कौन है छल खाए बेच तो बड़ नीक। हमर खानदान में कहियो कोनो मौगी घर से बाहर नहीं गेले, ई छोरा मर्दवा के जेते ट्यूशन पढ़बेला। ये दैया के दैया। एकरा अथी भ गेलै। ओ बड़ अहाँ के इज्जत जाइए न, तऽ? लचिया होइए न। तऽ नहीं जेते इज्जत? गोई दैया के दैया दूर जा। केहन सोच ये यहाँ के? केहन सोच ये? कते घटिया सोच ये? आँय? पढ़ल लिखल छी के छी अहाँ? छी, 4 क्लास फेल छी। गोई दैया के तब तऽ तब तऽ अहाँ के बुद्धि नहीं है कनिको। अते पढ़ल लिखल कनिए तकरा घर में बसा के रखने छियै। आयो अहाँ जे रहितै कोनो कोशिश करने रहितै तऽ एकरा नौकरी चाकरी भेल रहितै, लेकिन से नहि। कैला करबै? कियाकि औरत जेतै नौकरी चाकरी करतै इज्जत जेतै नहि? तऽ गाँव घर में जेतै तऽ बड़ बुजुर्ग की कहतै? ये दीदी कनके थूक धा दियो चारि लोहिया। बेसी बात छै मौगी तू आ। ओ गाँव घर में हे, काम चुप काज रह करऽ तू। जेतै तऽ बड़ बुजुर्ग की कहतै? आइये आ मेला ठेला में जाय है के सल फिरैत रहे मौगी तखन लोक सब नहि देखैया। आइ इंस्टा पर फेसबुक पर आईडी बनौने हम नाच नाच के दै है तखन नहि देखै है लोक सब, तखन नहि जाइ है इज्जत। शादी बियाह में मटकोर में नचै है, बियाह में नचै है तखन नहि जाइ है इज्जत। तखन कथी लोक सब नहि देखै है? आँखि राय मुनि लेने आना राय भगल गाँव घरवा के लोक। आँय आ एकरा बात की करे कनिया है। जाय हो करे बच्चा सबके पढ़बै लए ताहि काल में इज्जत चलि गेलो तोरा। तैला कहा ना बड़ इज्जत जाय है, बड़ इज्जत। सबसे खराब घर। अहाँ छी, अहाँ ककरो नहि नीक रास्ता पर दीदी आ ठीके कहै छथिन, किया नहीं देखियौ ना। यौ बौआ, 2 रुपया कमाबी तऽ हमरा नहीं कमी रहती, कुछो के नहीं एकरा रहती कमी, अपने ला खर्चिया दे। जुग जमाना बदल ले, दुनू प्राणी जे मिल के कमायब तब घर जाके उन्नति करत। आ ओना जे सोचबै कि इज्जत हमर जात, इज्जत हमर जात, तऽ कहियो आगे में अहाँ नहि बढ़ि पायब। लोग लोग जकरा कहै छी। नीक सोची है आई से कहू तऽ। रो भूखल रहबे न तऽ कोई तऽ एगो रोटी देबे नहि करतौ से खा ले बौआ राजू, हैं? कोई तऽ कहबे नहि करतौ। ताहि दुआरे कहै छी एहन सोच नहि राखू। अरे घरवाली पढ़बै लिखबै है धिया पुता के तऽ की भेलै, ओहिसँ अहीँके आमदनी होत ने 2-4 हजार के, आँय मदद कते होत अहाँके? अहाँ देहारी खटै छी, ओहिसँ की पूर्ति होतै से सोचलियै कहियो? आँय? तऽ नहि सोचलियै भौजी कहियो अहाँ, लेकिन ठीके कहै छी भौजी, आब से नहि मारबै मौगी के। आब से नहि मारबै। अरे घरवाली है, घरवाला छी, दुनू प्राणी मिलजुल के कमाओ, घर बढ़िया जी का चलाओ। लेकिन नहि काल्हि भऽ के तोरा कन्या के कोनो चीज लैये के मन रहतो तऽ तोरा से पाइ मांगे ला जेतो, तू तूहो बात कभी कभी कि नहि? कहबे आ उ नहि। बेचारी अपने कमेने खटेने रहते तऽ ओकरा पास रुपैया रहते, कुछ मन हेतै खाय। घर में से अहाँके सामने हाथ नहि फैलात, जे मन होत से ओ करतै। आइ देखिए हमरे कन्या, आँय? आइ न हम भले कृषि विभाग में सरकारी नौकरी करै छी, लेकिन हमर कन्या तरकारी तरकारी बेचै छी, आँय? अपन पूर्ति अपने करैया, और अपन देखियौ, खर्ची अपने हौसले चलैया। गढ़ाबऽ जाइ छलियै, पैसा जमा करने 6 महीना से तऽ हौसले गढ़ाबऽ जाइ छलियै यऽ, आँय? आ ओतऽ जे जाइ के हमरा घरे वाला पर जे करब से होतै? ओ घर वाला नौकरी सरकारी नौकरी से कते पैसा कमेतै? अकेला ओहिसँ घर कमौआ पर चलेबै? कते तू घर चला लेबही? ओहिसँ हम घर चलेबै कि अपन शौक श्रृंगार देखब कि घर गना देखब? ताहि दुआरे दुनू प्राणी जे हिल मिल के कमाइ छियै ने तऽ हर चीज बढ़िया से पूर्ति होइ है, आ आगे में उन्नति सेहो करबै। अच्छा ठीक छै भौजी, आइ से हम अपन कन्या के किछु नहि कहबै, गलती भऽ गेल, हमरा से माफ कऽ देब। चलू जे कनि। बुझि लेने रहितियै। चलू। जो आराम से रखिए गलती अपना भेलै। कन्या के। कह तऽ बुझियौ तऽ सब्सक्राइबर बाबू, केहन है गांव घर के लोग सब, आँय? खाली ई सोचे है इज्जत इज्जत इज्जत, और वएह इज्जत के चक्कर में जिंदगी भर सब घरे में बैसल रह जाए है, कहियो कोई आगे नहीं बढ़ पावे है। कोना बढ़ते? आँय, सोचे खराब है ना, सोचे खराब है। आ बाहर जाके देखियो कोन टेबुल कुर्सी कोन ऑफिस दफ्तर में नहीं महिला छै, आँय? जगह जगह जाके देखियो महिला सब भरल छै, कतौ नौकरी चाकरी नहीं करै छै। और जे नौकरी चाकरी करै छै की ओकरा इज्जत नहीं छै? ओ बिना इज्जत के छै, आँय? कहियो तऽ तेहन तेहन गांव घर के लोक है, केहन केहन सोच है, से नौकरी चाकरी करते तऽ वैसा इज्जत जेतै, कोनो काम काज करते तऽ वैसा इज्जत जेतै। ई गलते सोच नहीं है यौ। अपना कमा खटा के खाय पिए में, अपना घर परिवार चलावे में कथी के लज्जा? कोनो लज्जा नहीं। खाली कोनो गलत काम नहीं करियो, बाद बाकी मेहनत से जे भी पैसा कमैया वो भी सब इज्जत से होइ छै, आँय? एहन काम नहीं करब जहन कि ई सब करे छल ग। अपनो सब जे भी काम धंधा करती छोटो मोटो, हर कोई घर परिवार में हर कोई काम धंधा करू, तब जाके घर आगे में अहाँ बढ़त।